नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार सुनकरी धनुषा के नया एसपी शिवराज खड़का जिला में हाजिर भेल मुख्य प्रशंसा। धनुषा के नया प्रहरी प्रमुख शिवराज खड़का जिला में हाजिर भेल छथि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सुरक्षा कार्यालय काठमाडौँ से जिला प्रहरी कार्यालय धनुषा में काज सरुआ भऽ के आयल प्रहरी उपरीक्षक खड़का जिला में हाजिर भेल छनि। प्रहरी उपरीक्षक खड़का के प्रहरी नायब उपरीक्षक प्रदीप बहादुर छेत्री, दीपक कुमार राय लगायत जिला प्रहरी कार्यालय धनुषा में कार्यरत रहल प्रहरी कर्मचारी सब स्वागत केने छलनि। एहिसँ पहिने धनुषा के प्रहरी प्रमुख में बसंत रजौरे रहल छलथि। धनुषा जिला के विदेह नगरपालिका वार्ड नंबर 7 बेलापट्टी स्थित एक गोटे महिला के बांसक मुंगरी प्रहार क कऽ हत्या कयल गेल अछि। बीतल साँझ करीब 5 बजे के समय में विदेह नगरपालिका वार्ड नंबर 7 बेलापट्टी रहनिहार स्थानीय श्रीराम शाह के अंदाजी 32 वर्षक पत्नी कविता शाह के हत्या कयल गेल अछि। घरायसी विवाद के कारण कविता के मुंगरी प्रहार क कऽ हत्या कयल गेल अछि। कविता ऊपर सयो बेर मुंगरी प्रहार क कऽ विभत्स तरीका से हत्या कयल गेल स्थानीयवासी सब जानकारी देलनि। कविता के श्रीमान श्रीराम शाह शुरू में करेंट लागि कऽ मृत्यु भेल कहलो पर प्रहरी घटना शंकास्पद देखने बाद प्रारंभिक अनुसंधान के क्रम में हत्या कयल गेल जानकारी देने छनि। ई घटना में मृतक के श्रीमान हिनकर भतीजा सहित 6 गोटे के नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान शुरू कयल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रहरी उपरीक्षक एसपी विश्वराज खड़का जानकारी देने छथि। अखन घटना अनुसंधान के क्रम में रहल तथा पूछताछ के लेल 6 गोटे के नियंत्रण में लेल गेल एसपी खड़का के कहब रहल अछि। रौतहट में संचालन में रहल Shri Baba Baijunath sugar and chemicals प्राणी में ट्वाइन ब्लास्ट भेला से करोड़ों के क्षति भेल अछि। कटहरिया नगरपालिका 9 डुमरिया में रहल ई चीनी मिल में मंगल दिन ट्वाइन ब्लास्ट भेल अछि। मिल संचालक बैजूनाथ शाह के अनुसार वीक क्रशिंग कर रहल अवस्था में अचानक ट्वाइन ब्लास्ट भेल छल। ट्वाइन ब्लास्ट भेला से करीब 5 करोड़ के क्षति भेल अछि तऽ मिल सेहो एहि के कारण बंद रहल अछि। प्राविधिक टोली भारत से आबि रहल हिनकर कहब छल। किछु दिन चीनी मिल पुनः किछु दिनक बाद चीनी मिल पुनः संचालन कयल जाय तऽ चीनी मिल बंद रहला से किसान सब बिक्री के लेल अन्य ऊख अखन अनपत्र पड़ल अछि। बारा में करीब 17 कट्ठा में लगायल गेल गांजा फरानी नष्ट कयल गेल अछि। नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली निजगढ़ नगरपालिका वार्ड नंबर 12 आ 13 कोलिया में लगायल गेल गांजा फरानी नष्ट केलक अछि। नुका छुपा कऽ लागू औसत गांजा लगायल गेल सूचना के आधार में खटल सुरक्षाकर्मी के टोली गांजा के गाछ नष्ट केलक अछि। सशस्त्र प्रहरी बल सुरक्षा बेस कैंप रतनपुरी तथा इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ से सुरक्षाकर्मी की टोली खटल छल। सशस्त्र प्रहरी नायब उपरीक्षक जगन्नाथ खड़का आ प्रहरी निरीक्षक संजीव ओली के नेतृत्व में खटल 19 गोटे के टोली गांजा फरानी नष्ट केने छनि। फरानी कयल गेल गांजा के गाछ एक ठाम में जमा कऽ कऽ जरा कऽ नष्ट केने सशस्त्र प्रहरी बल जानकारी देलक अछि। सर्लाही में नवजात शिशु के अस्पताल में फेंक कऽ एक गोटे युवती फरार भेल छनि। सोम दिन दोपहर करीब 1 बजे के समय में भारत के बिहार राज्य जिला सीतामढ़ी सोनवर्षा रहनिहार 22 वर्षक युवती गर्भवती भऽ कऽ प्रादेशिक अस्पताल मलंगवा में इलाजक लेल आयल छलनि। नवजात शिशु के ओसीएमसी संस्था के जिम्मा लगा कऽ अस्पताल में राखल गेल तथा बच्चा के अवस्था अखन सामान्य रहल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक विजय यादव जानकारी देने छनि। एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली जनहित में काज करऽ लेल मंत्री सबके निर्देशन देने छनि। मंगल दिन भिनसर निजी निवास बालकोट में पार्टी के दिस से सरकार में सहभागी मंत्री सबके बजा कऽ ओली सुशासन, समृद्धि आ राष्ट्रीय हित में काज करऽ लेल निर्देशन देने सचिवालय जानकारी देलक अछि। एमाले से उप प्रधान तथा अर्थमंत्री विष्णु पौडेल तथा बिना विभागीय मंत्री सब दामोदर भण्डारी, ज्वाला कुमारी शाह आ राजेन्द्र कुमार राय बालकोट पहुँचल छलनि। माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के गठबंधन सरकार में एमाले से 4 गोटे मंत्री सहभागी भेल अछि। नेपाली कांग्रेस पुस 22 गते केन्द्रीय समिति के बैसार बजौलक अछि। मंगल दिन मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल एकटा सूचना जारी करैत 22 गते पुस दिनक 1 बजे के लेल पार्टी कार्यालय सानेपा में बैसार बजाओल गेल जानकारी देलनि। बैसार में प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा निर्वाचन के समीक्षा आ समसामयिक राजनीतिक विषय में छलफल कयल जाइत कांग्रेस जानकारी देलक अछि। 4 गते अगहन के प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचन के बाद कांग्रेस के केंद्रीय समिति बैसार बैसल नहीं सकल छल। पार्टी से समानुपातिक सांसद चयन कर केंद्रीय कार्य संपादन समिति के बैसार बैसलो पर केंद्रीय समिति बैसार पहिल बेर बैसल लागल अछि। नेकपा माओवादी केंद्र सहित के दल संग गठबंधन क चुनाव लड़लो पर सरकार गठन के समय माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड एमाले के साथ लक प्रधानमंत्री बनल छन्। कांग्रेस के कतेको नेता सब पार्टी नेतृत्व के कमजोरी के कारण गठबंधन टूटल जिक्र केलथि। केंद्रीय समिति में ई विषय पर सेहो छलफल कयल जाइत नेता सब जिक्र केलनि। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल सरकार में जाय नहीं जाय संबंध में राजनीतिक समिति के बैसार बैसलाक बाद मात्रै निर्णय करत जानकारी देलक अछि। पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के सरकार के समर्थन केलो पर जसपा सरकार में सहभागी हैत कि नहीं हैत निर्णय अखन धरि नहीं कयल गेल अछि। 18 आ 19 गते बैस रहल राजनीतिक समिति के बैसार में एहि संबंध में छलफल कयल जाइत जसपा के प्रचार विभाग के प्रमुख पूर्ण बस्नेत जानकारी देलथि। जसपा अखन धरि पार्टी के संसदीय दल के नेता समेत चयन कर नहीं सकल अछि त प्रतिनिधि सभा में जसपा के 12टा सीट रहल अछि। प्रधानमंत्री में नियुक्त माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के जसपा सहित 7टा दल आ 3टा स्वतंत्र सांसद के समर्थन सेहो रहल अछि। नया गठबंधन में रहल दल मध्ये एमाले के 78, माओवादी केंद्र के 32, राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के 20, राप्रपा के 14, जसपा के 12, जनमत पार्टी के 6 आ नागरिक उन्मुक्ति पार्टी के 4टा सीट रहल अछि। तहिना 3 गोटे स्वतंत्र सांसद प्रचण्ड के प्रधानमंत्री में समर्थन केने छल। सरकार के समर्थन केने 7 दल, 3 दल जनता समाजवादी पार्टी जसपा, राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी राप्रपा आ नागरिक उन्मुक्ति पार्टी अखन सरकार में सहभागी नहीं भेल अछि। सरकार बजट वक्तव्य मार्फत चालू आर्थिक वर्ष में वृद्धि केने 15% तल प्रधानमंत्री आ मंत्री सब नहीं लेता जानकारी देल गेल अछि। आर्थिक वर्ष 2079-80 के बजट में कर्मचारी के तलब भत्ता में 15% वृद्धि कयल गेल छल। वृद्धि भेल तलब भत्ता साउन 1 गते से लागू भ चुकल अछि। कर्मचारी के तलब वृद्धि पदाधिकारी तथा मंत्री सबके तलब सेहो स्वतः व्यय अनुसार बढ़ल अछि। मुदा अर्थतंत्र चालू आर्थिक वर्ष के लेल मंत्रिपरिषद के सदस्य बढ़ल तलब नहीं लेब निर्णय सोम दिन के मंत्रिपरिषद में कयल गेल उप प्रधान तथा अर्थमंत्री विष्णु पौडेल के कहब रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ फेर से बढ़ल अछि। सोन आइ 1,07,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। आइ के दाम काल्हि से बेसी तोला में 200 रुपया से बढ़ल अछि। काल्हिखन सोन के दाम तोला के 1,05,000 रुपया रहल छल। चांदी के दाम आइ स्थिर देखल गेल अछि। 2 दिन से चांदी के दाम घटबढ़ नहीं भेल अछि त चांदी तोला के आइ सेहो 1,390 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका में जाड़ आ हिमपात के कारण मृत्यु भेल सबके संख्या 56 पहुंचल अछि। जाड़ के कारण न्यूयॉर्क में 28 गोटे सहित मृत्यु भेल सबके संख्या बढ़ि कऽ 56 पहुंचल बीबीसी जानकारी देलक अछि। आदमी सब घर भीतर तथा गाड़ी में सेहो मृत्यु भेटल लागल छनि। सरकारी अधिकारी सबके अत्यावश्यक नहीं रहल त घर से बाहर नहीं निकलऽ लेल आम नागरिक सबके सुझाव देने छनि। हिमपात कनाडा से लऽ कऽ मेक्सिको के सीमा धरि फैलल अछि। विभिन्न ठाम में लंबा समय से बिजुली सेहो बंद भेल जानकारी देल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।